नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। देशक वर्तमान संकट समाधानक लेल संविधान सभा के नया निर्वाचन के विकल्प नहीं रहल कांग्रेस सभापति कोइराला कहब। जनकपुर स्थित विद्यापति स्मारक पर घंटा घड़ी के विधिवत रूप से आई भेल स्थापना। धनुषाक सिंगल जोड़ा सह हथियार सहित 4 गोटे पड़ल पकड़ाव। सहमति होबा के कोनो विकल्प नहीं रहल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। आ विश्वकर्मा पूजा आई जनकपुर सहित देशभरि धूमधाम के संग मनाओल जा रहा। कांग्रेस नव निर्वाचन के लेल तैयार रहलाक बादो माओवादी आ मधेसी मोर्चा संविधान सभा के पुनर्स्थापना के अड़ान रखने कोइराला के आरोप छलनि। सहमति के लेल तीनू पैघ दल आ मधेसी मोर्चा बीचक वार्ता निरंतर जारी अछि। 1-2 दिन भीतर निर्वाचन अथवा संविधान सभा के पुनर्स्थापना के विषय में एकटा निष्कर्ष निकल जेतै कोइराला के विश्वास छलनि। नेपाली कांग्रेस वार्ता के माध्यम से विवादित विषय पर सहमति करबा लेल तैयार अछि उल्लेख करैत सत्ताधारी दल ईमानदारिता के साथ प्रस्तुत करत जल्दीए सहमति हेतै हुनक कहब छलनि। माओवादी एखन धरि धोखा आ झूठ आश्वासन के अलावा किछु नहि दऽ सकल आरोप लगबैत जनता के एहि प्रकार से धोखा नहीं देबय लेल माओवादी संग आग्रह समेत केने छलखिन। बरसात के बाद थलकीच आ जर्जर रास्ता के कारण टायर गाड़ी आ ट्रैक्टर के सहयोग से कार्यक्रम स्थल धरि पहुंचल सभापति कोइराला स्थायित्व आ शांति नहीं होबय धरि विकास संभव नहीं रहल बतौने छलखिन। कार्यक्रम के संबोधित करैत नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह मधेशवादी दल के तथाकथित मधेशवादी कहैत नेपाली कांग्रेस संहिता विरोधी रहल गलत प्रचारबाजी कर रहल टिप्पणी केने छलखिन। सत्ताधारी दलक कारणे संविधान जारी नहीं भऽ सकल हुनक आरोप छलनि। सत्ता में टिकबा लेल रणनीति के तहत सरकार निर्माणक घोषणा केने उल्लेख करैत वर्तमान सत्ताधारी दल के कुर्सी पर रहबाक कोनो नैतिक दायित्व नहि छै सिंह के कहब छलनि। कार्यक्रम में नेपाली कांग्रेसक केंद्रीय सदस्य अफ्ताब आलम, सीता यादव, पूर्व सभासद सहित जिला स्तरीय नेता सभक उल्लेखनीय संख्या में सहभागिता छलनि। जनकपुर स्थित विद्यापति स्मारक पर घंटा घड़ी के विधिवत रूप में आई स्थापना भेल अछि। दंपत्ति द्वय हेमचंद्र चौधरी आ इंदिरा देवी द्वारा सहयोग कयल गेल एहि घंटा घड़ी के एक समारोह के बीच आई उद्घाटन कयल गेल अछि। हेमचंद्र चौधरी, इंदिरा देवी चौधरी, लालकिशोर शाह लगायत के व्यक्ति सब द्वारा संयुक्त रूप में घंटा घड़ी के उद्घाटन कयल गेल छल। नेपाल आ भारत में समेत एहन घड़ी नहि रहल इंजीनियरिंग के कहब रहल अछि। ई घड़ी प्रत्येक घंटा समय के आवाज द्वारा लोक सबके अवगत करबैत अछि। करीब 8 लाख खर्च लागल ई घड़ी के लगावा में राजेश चौधरी राजू के महत्वपूर्ण भूमिका रहल विद्यापति स्मारक समिति के संयोजक चंद्रमोहन चौधरी जानकारी देलनि अछि। 2053 साल में निर्माण भेल स्मारक पर घड़ी लगाबा के लेल बहुतो बेर प्रयास कयल गेल, मुदा उचित सहयोग प्राप्त नहि भेलाक कारणे घड़ी लागा नहि सकल छल। अंत दंपति द्वय हेमचंद्र चौधरी आ इंदिरा देवी के सहयोग से घड़ी लागल अछि। घड़ी के आवाज सुनय के लेल एखनो लोक सबके भीड़ लागल अछि। समारोह में स्थानीय बुद्धिजीवी, नागरिक समाज, व्यवसायी, पत्रकार, युवा क्लब लगायत के प्रतिनिधि सबके सहभागिता रहल छल। धनुषाक सिंगरजोड़ा से बीतल राति आपराधिक क्रियाकलाप के योजना बना रहल 4 गोटे के अभियुक्त के पुलिस पकड़ाव कयलक अछि। सुराखी के आधार में प्रहरी निरीक्षक गोविंद पुरी के नेतृत्व में गेल पुलिसक टोली सिंगरजोड़ा वार्ड नंबर 6 सँ घर मालिक सहित 3 गोटे के पकड़ाव केने अछि। पकड़ाव करऽ वाला सब में सिंगरजोड़ा वार्ड नंबर 6 के 23 वर्षीय दीपेंद्र यादव, वएह ठामक निवासी वार्ड नंबर 8 के 18 वर्षीय रंजन दास, 22 वर्षीय सिद्धार्थ सिंह आ 40 वर्षीय घर मालिक पुलकित यादव रहल अछि। प्रहरी निरीक्षक पुरी के अनुसार ओकरा सबके संग से 1 थान 9 mm के मेड इन यूएस लिखल 1 थान पिस्तौल, ओहिमे प्रयोग कयल जाय वाला मैगजीन 1 थान, कटुआ पिस्तौल 1 थान, 303 नंबर के गोली 1 थान लगा के गोली बारूद सब बरामद कयल गेल निरीक्षक पुरी जानकारी देने छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई संकट निकास के लेल दल सब संविधान सभा पुनर्स्थापना व नया निर्वाचन के सहमति होबा के कोनो विकल्प नहि रहल बतौने छलखिन। काठमांडू के बल्खो में कृषि तथा तरकारी बाजार के उद्घाटन कार्यक्रम में ओ दल सब बीचक पछिलका छलफल समेत वएह दूटा विकल्प में केंद्रित रहल बतौने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई नया निर्वाचन में जाय नहि सकला पर 10-12 दिन के लेल संविधान सभा पुनर्स्थापन कऽ बाकी पारित विषय में सहमति कऽ नया संविधान जारी करऽ पड़त बतौने छलखिन। ओ दल सब अपन अपन अड़ान त्याग कऽ आयल तऽ अपने राष्ट्रीय समिति के सरकार गठन के बाधक नहि है बतौने छलखिन। आइ आसिन 1 गते अर्थात विश्वकर्मा पूजा धूमधाम के संग जनकपुर सहित देशभर मनाओल जा रहल अछि। प्रत्येक वर्ष जकाँ अहुबेर जनकपुरक विश्वकर्मा चौक स्थित विश्वकर्मा मंदिर में धूमधाम के संग विश्वकर्मा पूजा मनाओल जा रहल अछि। तहिना जनकपुर सहित सीमावर्ती भारतक विभिन्न स्थान में भगवान विश्वकर्मा के प्रतिमा स्थापना कर श्रद्धा भक्तिपूर्वक विश्वकर्मा पूजा मनाओल जा रहल अछि। जनकपुरक मिल्स एरिया, विद्यापति चौक, पुल चौक, विश्वकर्मा चौक, कदम चौक, पियाड़ी चौक सहित विभिन्न स्थान पर भगवान विश्वकर्मा के प्रतिमा स्थापना कर पूजा पाठ कयल जा रहल अछि। तहिना कल कारखाना, सवारी साधन के गैरेज सब में सेहो श्रद्धा भक्तिपूर्वक पूजा पाठ कयल जा रहल अछि। सर्लाही के लालबंदी में आसिन 13 गते से होबा जा रहल दोसर जनकपुर क्रॉस कंट्री मैराथन 2069 के तैयारी स्वरूप सर्लाही के लालबंदी में अंतर्क्रिया कार्यक्रम कयल गेल अछि। खेलकूद के विकास संग संगे शांति प्रति ऐक्यबद्धता के मूल नारा के संग भऽ रहल प्रतियोगिता के संबंध में सरोकार वाला सब संग छलफल कयल गेल कार्यक्रम के संयोजक जितेंद्र महासेठ जानकारी देने छलखिन। सहभागी सब प्रतियोगिता सफल बनाबऽ सकधरि सहयोग करे के प्रतिबद्धता जनौने वो जानकारी दिलनि। कार्यक्रम में सर्लाही के एथलेटिक्स प्रशिक्षक लक्ष्मण कुमार बस्नेत जिला से संख्यात्मक सब बेसी गुणात्मक सहभागिता के लेल जोर देवा पर बतौने छलखिन। तहिना तोक्वान्दो के सहायक प्रशिक्षक जीवन राज भंडारी प्रचार प्रसार कर खिलाड़ी सबके खेल प्रति प्रोत्साहन करे के बतौने छलखिन। स्मार्ट सेल के प्रयोजन तथा खेलकूद विकास तथा सांस्कृतिक कोष आ एसएम स्पोर्ट्स क्लब के संयुक्त आयोजना में होबा लागल प्रतियोगिता में 24 तथा खिलाड़ी सब सहभागी हैत आयोजक जनौलक अछि। अस्पताल में प्रसूति सेवा लेवा आयल रागिनी शाह के शल्यक्रिया के क्रम में भेल मृत्यु के विषय के लऽ कऽ पीड़ित पक्ष अस्पताल प्रशासन बीच विवाद पर विगत 2 हप्ता से प्रसूति सेवा बंद रहल प्रति अपन गंभीर ध्यान आकर्षण भेल राष्ट्रीय मानव अधिकार आयोग मध्यमांचल क्षेत्रीय कार्यालय जनकपुर जनौलक अछि। अस्पताल प्रशासन आ पीड़ित पक्ष बीच भेल विमर्श के बाद छानबीन समिति समेत गठन प्रतिवेदन अनुसार कार्रवाई करऽ पड़े के आ प्रसूति सेवा लेवा आबला सबके प्रसूति सेवा देवा के सहमति भेला बादो सहज रूप से संचालन होबा नहि सकल आ विभिन्न किसिमक धाक धमकी समेत आबि रहल आयोग के अनुगमन से पता चलल अछि। स्वास्थ्य से संबंधित सेवा अविलंब सुचारू करा आयोग सब संग आग्रह केने अछि। एहि बीच विद्यार्थी मंच धमचा समेत सब साधारण जनता के अविलंब सेवा प्रदान कर संपूर्ण पक्ष संग आग्रह केने अछि। एकीकृत नेकपा माओवादी के पार्टी भीतर भेल भ्रष्टाचार छानबीन कर गठित आयोग के संयोजक एवं स्थायी समिति सदस्य अमित शेरचन यह आसिन 10 गते पार्टी भीतर भेल भ्रष्टाचार के छानबीन क के कते भ्रष्टाचार केने ताहि विषय में यथार्थ विवरण सार्वजनिक करे के तैयारी भऽ रहल जानकारी देने छलखिन। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ केने साक्षात्कार में वो आसिन 3 गते धरि परल उजरी के छानबीन समाप्त है जानकारी दैत ओहि के विश्लेषण क आसिन 10 गते भीतर सार्वजनिक करब बतौने छलखिन। वो अपने आयोग के संयोजक भेलाक कारणे सब बात कह के नहि मिलाक कारणे 10 गते भीतर सब सार्वजनिक हैत छलखिन। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई क्षेत्रीय अंतर्राष्ट्रीय विमानस्थल निर्माण के मांग करैत पोखरा में जारी रहल आंदोलन फिर्ता लेवा आग्रह केने छथि। सरकार 1 हप्ता भीतर प्रक्रिया मिलाकऽ विमानस्थल निर्माण शुरू करब बतबैत प्रधानमंत्री एहन आग्रह केने छलखिन। क्रांतिकारी पत्रकार संग आइ पोखरा में केने कार्यक्रम में प्रधानमंत्री भट्टराई विमानस्थल निर्माण के संबंध में सरकार संवेदनशील भेलाक कारणे आंदोलित नहि होबऽ पोखरावासी सबके आग्रह केने छलखिन। एक दोसर प्रसंग में राजनीतिक निकास के लेल राष्ट्रपति किछु करऽ के नहि मिलत बतौने छलखिन। प्रधानमंत्री भट्टराई राजनीतिक निकास के लेल दल सब संग नया चुनाव वा नया संविधान सभा पुनर्स्थापना दूटा मार्ग विकल्प रहल बतबैत सहमति लेल दल सब संग गंभीर छलफल भऽ रहल दावी समेत केने छलखिन। किछु दिन से जारी वर्षा और किछु दिन निरंतर जारी रहत। जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा देशभरि आरो करीब 1.5 सप्ताह भरि मनसून सक्रिय भऽ वर्षा हैत जनाओल गेल अछि। भारत के पश्चिम बंगाल से नेपाल के पूर्वी नाका मिची होइत मनसून प्रवेश कऽ महाकाली धरि सक्रिय भेलाक कारणे पश्चिम में बेसी वर्षा भऽ रहल वरिष्ठ मौसमविद केबी श्रेष्ठ जानकारी देने छथि। हुनक अनुसार नेपाल में जून 10 सितंबर से लऽ कऽ 23 धरि मनसून जारी रहत। एम्हर किछु दिन से पड़ि रहल पानि के कारणे जनकपुरक जनजीवन प्रभावित भेल अछि। अविरल वर्षा के कारणे जनकपुरक नाला सब भरि सड़क जलमग्न भेल अछि तऽ पानि के कारणे स्थानीयवासी सब घर से निकलल नहि सकि रहल अछि तऽ कामकाज सेहो प्रभावित भऽ रहल अछि। एम्हर पानि के कारण सड़क प्रभावित भेलाक बादो नगरपालिका के कर्मचारी मौन देखल गेल अछि। बेर बेर सड़क आ नाला बनाबऽ के आश्वासन देला बादो एखन नगरपालिका के कर्मचारी कुंभकर्ण के नींद में सुतल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। देशक वर्तमान संकट समाधानक लेल संविधान सभा के नया निर्वाचन के विकल्प नहि रहल कांग्रेस सभापति कोइरालाक कहब। जनकपुर स्थित विद्यापति स्मारक पर घंटा घड़ी के विधिवत रूप से आइ भेल स्थापना। धनुषाक सिंहर जोड़ा से हाथ हथियार सहित 4 गोटे पड़ल पकड़ाव। सहमति होबा के कोनो विकल्प नहि रहल प्रधानमंत्री भट्टराईक कहब। आ विश्वकर्मा पूजा आइ जनकपुर सहित देशभरि धूमधाम के संग मनाओल जा रहल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतहि सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुन जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनु, आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन मात्र अपन बात अहीं सँ सुनु। जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि, मन मात्र अपन बात अहीं सँ सुनु। सुनु सुनु, मिथिलांचलक गर्व जानकी अभियन 106 मेगा।